नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। आगामी चुनाव के देखैत सब राजनीतिक दल बिहार में राजनीतिक पकड़ मजबूत केनाइ शुरू कऽ देने अछि। एहि क्रम में विपक्षी दलक नेता सब राज्य सरकार के निशाना बनाबे में लागल अछि। सांसद चिराग पासवान कटिहार में हाले में भेल फायरिंग पर नीतीश सरकार के निशाना बनेलथि। लोक जनशक्ति पार्टीक राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान कहला जे बिहारक स्थिति जंगल राज सँ बेसी खराब भऽ गेल अछि। जंगल राज के आब बिहार में नीतीश सरकारक राज कहल जेबाक चाही। सांसद चिराग पासवान मीडिया के संबोधित करैत कटिहार फायरिंग घटना पर सेहो नीतीश कुमार पर हमला केलनि। ओ कहलनि जे कटिहारक घटना अत्यंत निंदनीय अछि। एहि घटना सँ साफ बुझय मे आबैत अछि जे बिहार मे लठमार सरकार अछि। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार लग सब मुद्दाक समाधान लेल सिर्फ लाठी आ गोली छनि। बिहार मे छात्र, किसान, सलाहकार, शिक्षकक संगे राजनीतिज्ञ सब संगे मारपीट सेहो भऽ रहल अछि। राज्य मे कोनो कानून नहि अछि, सरकार लाठी लऽ कऽ चलि रहल अछि। जनतब दी जे चिराग पासवान महग भेल बिजली दर पर सेहो मुख्यमंत्री नीतीश कुमारक घेराबंदी केलनि। चिराग कहला जे राज्य मे बिजलीक गड़बड़ी अछि, जेकर खिलाफ हम सब शुरू सँ आवाज उठा रहल छी। राज्य सरकार एतेक महग बिजली किया कीन रहल अछि? महग बिजली कीन कऽ बिहार सरकार अपन बोझ राज्यक जनता पर दऽ रहल अछि। हम एहि मुद्दा पर सदन मे कतेक बेर आवाज उठेने छी। बिहारक सीएम नीतीश कुमार स्वयं स्वीकार कयने छथि जे राज्य मे महग बिजली खरीदल जा रहल अछि। चिराग कहला जे नीतीश कुमारक गलती के भुगतान राज्यक जनता के कियाक करबाक चाही? कटिहारक घटना के कारण मुस्लिम समुदाय नीतीश सरकार सँ नाराज अछि। लोकक कहब छनि जे यदि राज्य सरकार राज्य मे कानून व्यवस्था कायम नहि राखि सकत तऽ भाजपा द्वारा जेडीयूक वोट बैंक मे सेंध लगेनाइ आसान भऽ सकैत अछि। ई वीडियो केहन लागल से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी। संगे आवश्यक सूचना। मिथिला चैप्टरक अतिरिक्त ए फोर जी मीडियाक एकटा औरो उपक्रम C M J entertainment YouTube channel के सब्सक्राइब करी। एहि पर अपने सब देख सकब मैथिली गीत, संगीत, सीरियल आदि आदि। धन्यवाद, नमस्कार।